नमस्कार दर्शकबिन, हम कुंवर जी अपने सबके स्वागत करै छी सातो विद्या नाच वीडियो कॉमेडी चैनल पर। आ उसका जे वीडियो अछि जे होली पर निर्धारित अछि, होली पर अछि जे होइ छै कि जे जे नवयुवक रहै छै या नया नया विवाह होइ छनि, हुनका आशा रहै छनि जे हमरा सासुरसँ होलीके लेल फोन आबै जे हम होली खेलै लए आबियै। झबरू लालके फोन नहि अयलनि, तऽ देखियौ एहि वीडियोमे झबरू लालके सासुरसँ केना बात करै छथिन कि हमरा बजायल जाय होली खेलैके लेल। आओर बहुत मजेदार ई वीडियो छै, तऽ अपने सबसँ अनुरोध अछि ई वीडियो शुरू होइसँ पहिले अपने सब ई चैनलके जे हमर सातु विद्या नाच छै ओकरा सब्सक्राइब कऽ दियौ आओर बेल आइकनके सेहो दबा दियौ। चलू नमस्कार दर्शकबिन, तऽ देखल जाय ई एकटा नवका वीडियो होली पर। तो नहि देखै छी यौ बहुत दिनसँ अहाँके। की भेल यौ आलाउ, बहुत दिन बाद अहूँ तऽ देखलहुँ, कतऽ छलहुँ? हम तऽ इएह सबमे गाछ वृक्ष सबमे देखै छियै मजरल छलै, ताहिमे पानि तानि दऽ देखै लागलियै जे कते मजर भेलै, बुझलियै? की तऽ हो, हम बड परेशान छी। आँय यौ बड़ा सुनै छी कि अहाँके ससुराके बारेमे बड़ अथी सब सुनै छी, उल्टा सुल्टा कहैया लोक सब। तऽ दियौ कहै छै कि सासुरमे झबलूके तऽ कुत्ता जकाँ दशा करै छै। है ते तरह अहाँ ते हमरा सबके पता लगै छै ने यौ। दे दे अहाँके हमरा ठाकुर के बारे में बुलाय तेलत हन, उ तुत्ता छियै, दादा छियै। हँ, कुत्ता एक गधा नंबर के दादा छियै। आँय यौ, हमरा था- सुनै छी अहाँके भगवत रहैया तैयो ने सासुर से अहाँ आबैत रहै छियै। से ते तऽ देलत अहाँके यौ। लोक तब कहैत रहैया यौ। लोक तऽ बता हते, अहाँ सब लोक थके बात बुझैत छै। ठाकुर के गप हम बुझबै तऽ लोक थक बुझतै। कहै छै जे जाइ सासुरमे के मारियो के भगवैत रहै छै तैयो ने जाइत आबैत रहै छै, एक एक महीना ओहिठमा रहै छै। ई तऽ अहाँ सब गलत बात सुनलहुँ हन हमरा ठाकुर के बारे में। आँय? हमरा ठाकुर के बारे में तऽ हम बुझै छियै। बाप रे, तब जाइ छै ने हमरा सब ठाकुर था हमरा ठाकुर जी तऽ पैर पर दिले थे ना था। ठाकुर एलखिन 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 हँ। हमरा तते दिन तऽ फोन तले छथिन जे आउ आउ होली में नहि एबै, होली में नहि एबै। नहि, हमरा के हमरा तऽ लोक कहैत रहैया जे नहि, बड़ नहि। बेइज्जत करै छै हिनका, तऽ हमरा लगल जे अहाँके मिलत तऽ कहबै कि बात सही छै कि नहि, कि दोस्त भजा वाला गप छै, ठीक है अहाँके बेइज्जत करैया कि ओनाहिते कहैया लोक हमरा सब। थतुल आयल के बारे में अहाँ सब जे गाम में जे फैलल छै, बिल्कुल गलत बात। हँ, हमरा थवा थमला तते थेवा चलैया थतुल दी तऽ बाते नहि छै। तऽ तऽ एहिबेर होली में जेबै सासुर कि नहि? बिल्कुल देबै, फोन आबै छै लेकिन एखन हम मने भाव नहि दै छियै ने, एखन हम अपने नहि दै छियै। चलू तऽ हम जाइ छी अहाँके। ठीक छै? ठीक छै, ठीक छै, भेट तलब। तऽ हमरा ठाकुर थे, मने अहाँ तऽ नहि लाथे, फोन तऽ नहि एलै बेटी। हँ? फोनो नहि एलै। हम एहन दंगा नहि छियै जे हम नहि तऽ तैल देबै ने हम। हमरा फोन तलथिन आदला तऽ बदौथिन हम नहि तबे जेबै तऽ देबै। के अहाँके के कहै आबै लए? अहाँ नहि जइयौ ने, अहाँ नहि जेबै तऽ कथी भऽ जेतै? नहि जाउ ने, अहाँ के कहै आबै लए? ओ तऽ एहिमे तो होली के 2-3 दिन बाद ले देले तऽ हुनका बजबऽ चाही ने। हम हल थबेल दै छियै तऽ अबली नहि देबै। अच्छा ढील ता दू तऽ फोन ला देबै छियै। ढील ता दू। बड़ा तऽ ढील है सोहरल, ढील ताकू ढील ताकू करैत रहै छी। हे ए अहाँ तऽ इंग्लिश बजैया। हमरा के इंग्लिश बजतै? आँय तऽ इंग्लिश ओहिमे इंग्लिश बजै छै। ढील ताकू ढील ताकू ढील ताकू ढील ताकू। मार तऽ माथामे ढील थोड़े छी, ढील ताकू ढील ताकू करै छी। लिअ ढील। हम मारि देब, हटाउ ने, हम मारै छी ने ढील ताकबै तऽ मारल नहि हैत। मार दुनियाके ढील सोहरे नहि हैत। नहाय लए कहैत छी तऽ नहाय नहि रहै है। ट्रेन ट्रेन हाँ लद ले फोन। हाँ हाँ हेलो। हाँ हाँ ओ दोला देथिन। के बजै छथिन? दा नहि देलथिन हम, अहाँ तऽ दमाय धमलू। हाँ खूब नीके रहथिन, कहथिन सब ठीक छनि घर पर? तऽ ठीक छै। हम अहाँ तऽ बात तऽ हम एबली तऽ एते दिन लै देलै 3 दिन होली ते, तऽ फोन तऽ नहि देलथिन। हम ओ दवा नहि थियन, बिना फोन तेने ने आबि देबै ने हम। नहि नहि, कनि बिसरि लोक सब काजमे लागि गेलै ने तैं बिसरि गेलनि। फोन करितनि अहाँ हिनका कखनो ने कखनो। हिनकर साउस कहै छलखिन जे हम फोन करबनि जमाएके। हम रोज धरमे पूछै छियनि जे हम फोन आयल छलौ, फोन आयल छलौ, फोने नहि आयल। आब तब हमरा हाल तऽ फोन तो ना पड़ल। तऽ अखने तऽ आयले छलखिन तऽ तैं कहलियै जे भऽ सकै ई काम धंधामे लागि गेल हेथिन ताहि दुआरे नहि एथिन, ताहि दुआरे कनि हमहूँ सब अंठाइयो देलियै। हँ भैंसी बिया देलनि। हँ भैंसी बिया गेलनि आ ओकरा बेचो देलियै। हैं बेच किया देलथिन? अरे कोई खिबे पिए वाला कोई छै ने तऽ की करितियै, ओकरा बेचऽ पड़लै ने। ए भैंसी अहाँ तऽ बाबू बीत तऽ बेच अहाँ लेलखिन। जेतै खियाबै लए ककरो काम धन्धा तऽ भैंसी नहि खियाबै छलै तऽ हँ हमरा दैतु ने हम खियबतियै। अहाँ खियबतियै गऽ अपना तऽ काम धन्धा कुछ होइ नहि है कयल अहाँके। से आबे तू बुझै छियै? झूठे के ढील सोहे नहि है हम ढील ताकि दे ढील हम ताकि दे हम हमरा धात तोड़ल नहि होतै, हम धात तोड़ल भैंसी तऽ खियबतियै। चढ़बै छियै ढील लिअ ने सम्हारो ढील कर हमरा ढील निकाल नहि जाइ छै सब। आब तऽ तू ताक तू ताक क्या तऽ निकललै धूल क्या टा निकललै 25 टा। अच्छा तनी तनी माँ तऽ फोन दियौ ने। माय तऽ अथी गेल छनि घास करे ला गेल छनि। हम रखै छी तऽ। ठीक छनि आ दुनू गोरा चलि अयथिन आ सामान दही से पहिले चलि अयथिन दुनू गोरा। ठीक हँ छनि? हँ दलुल दलुल दलुल। ठीक छै तऽ रखथिन पैसा उठै छनि। हँ हँ फोन रखै छी। मैं तऽ अहाँ ढील सोहरे छी। हूँ तती ने ततिये ने। आब कतऽ ताकू तऽ? देखलियै तऽ अहाँ तऽ बाबू कथी तेना हमरा बदलतै या। हँ तऽ अहाँ फोन केली तब ने कहलकै अबै लए अपना मे नहि ने कहलकै अबै ई लए। ओ बिथल गेल छलखिन ने तऽ अहीँके बाबू एथिन दुनू बाप बेटी देते रहथिन ने। कहलियै फोन कऽ के तब ने कहलक। बिथल गेल छलखिन आ कहै छलखिन हम बिथल देलियै तऽ अहाँ तऽ नहि बदलल नहि तऽ हल भेल अहाँ तऽ बदल लेथिन बदल लेथिन ने। अहाँ तऽ बाबू तैयो तऽ मोन होइत रहतै तऽ दमे आबै तऽ हम तऽ ठाउते एते मानदान तले या हुनके दुआरे हम जाइ छी हम तऽ बाप तऽ हमरा बाप के बारे में एक शब्द नहीं बाजि सकै छी। धीरे तऽ दिया अहाँ तऽ बाप नहि तऽ मुँह एना कऽ चीर हमरा बाप के बारे में कुछ बाजबै तऽ एना कऽ ले एना कऽ मुँह चीर कऽ राखि देब, बुझलियै? बाप के बारे में कुछ बाजबै तऽ तोरा बाप मुँह के हम तऽ हमरा मारबी तू हमरा मारबी हमरा मारबी तू बेटी बुझै छी बेसी बुझै हैं? छी। तऽ तो बाप बाप तऽ के बारे में बाप कुछो बात हम चुपचाप रही। बाप तोरा तोरा तमार थेबै आउ बाप के मारबै तऽ अहाँ मारबै हम थेबै तऽ तोरा बाप थेबै कहबै अहाँ आँय? बेटी बेटी बाप बुझै छी नहि नहि मारबै। हाँ एना के मार नहीं मारता के मारू तोरा तेरे दे हम तोरा तोरा बाप तऽ हम कथी करै छी? तोरा बाप तऽ मुट्ठी लेबो हम। हाँ, बाप के मुँह चीर तोरा बाप एना तऽ मुट्ठी लेबो। अहाँके छोड़ि देब।